मास्टर साहब कहलखिन बड़ भारी विपैत तोरे पर में पड़लो। छौड़ा फेर 10 दिन स्कूल एलै, फेर 5 दिन छुट्टी। आब की भेलै? मास्टर साहब बाबू मरि गेल। मास्टर साहब कहलखिन बाप रे बाप, भगवान तऽ तोरा ऊपर पहाड़ तोड़ि रहल छथुन। फेर छौड़ा 10 दिन एलै, फेर 5 दिन छुट्टी। आब की भेलै? मास्टर साहब फेरो से माय मरि गेलै। कहलकै ओए कएटा माय छौ, कएटा बाप छौ जो हर 10 दिन पर एकटा के खाइ छी? कहलकै मास्टर साहब नहि बुझलियै, माय मरै छै तऽ बाबू बियाह कऽ लै छै, बाबू मरै छै तऽ माय बियाह कऽ लै छै, कहियो घटबे नहि करै छै। धियापुता आइ काल्हि आइरो बा 3टा छौड़ा भोज खा के आयल रहै, एके कम्बल में घुसियायल रहै, रहे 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 कम्बल पूरा प्रदूषित का। आब जकरा आबो कहियही आप आ रहे हैं तो हम सब कम्बल में से नाक निकालि लेब। हौ बाबू तीनू छौड़ा में कंपटीशन भऽ गेलै, आप आ रहे हैं, कम्बल में से नाक निकाल, आप आ रहे हैं कम्बल। आधा घंटा जे कंपटीशन भेलै, एकटा छौड़ा कनि बेसी जोर लगा देलकै, कहलकै आप नहीं आपके बाप आ रहे हैं, तऽ पूरा कम्बल घिना देलकै। तऽ बाबू धियापुता तऽ आइ काल्हिके तेहने होइ छै जे जी मास्टर साहब पढ़बैत रहथिन स्कूलमे, ई आइ नहि मानती छड़ा कथी चकमकेने छै तखन से, हे दिल्ली चलि जा बढ़िआँ रहतह। हँ आ नहि तऽ हमरा सङ्गे चलऽ, परसू खनके टिकट छै, काल्हि भखराइन कऽ कऽ चलै छी की। हँ ओना बड़ा हमरा लाज भऽ जाइए एहि दुआरे, हमरा दूटा चीजसँ बड्ड डर होइए, एकटा कैमरासँ, एकटा बियौहती कुर्सी देखै छियै तब। हमरा जे बियाह भेल तऽ हमर कनियाँके जखन विदागरी होइत रहै, ओहि विदाई कालमे हमर कनियाँ कोन तऽ हमर सार जाकऽ हमरा ससुरके कहै छै, बाबू बाबू हो दीदी तऽ कोन छै, जीजाजी कनबे नहि करै छै। हमर ससुर कहलकै कि बौआ रे तू बौआ छै नहि बुझबीही, दीदी तऽ गाड़िए तक कनै छै, ओहि सार तऽ आब जिंदगी भरि कनतै। ओतबे भेलै, पहिला बेर सासुर गेलियै तऽ 500 गोर लगाइ भेटलै, दोसर बेर गेलियै तऽ 200, तेसर बेरमे नमरी, आ चारिम बेरमे गोर लागै लेल झुकलियै तऽ बुढ़ियाके मुट्ठीमे 20 टकिया। हम कहली तऽ हमरा बापोसँ बेसी कंजूस ठहरलै। गोर लागि कऽ ठाढ़ भेलहुँ, छाती टाँगि कऽ अपन विदा भेलहुँ। बुढ़िया कहल ई लऽ लथुन, नहि नहि रहै देथुन, ई लऽ लथुन, नहि नहि रहै देथुन। एतबे होइते रहै दुनू साउस जमायमे कि उम्हर से उम्हर सारि निकलि कऽ एलै, कहै छै लऽ लिअ ने जीजाजी, अहीं कोन रसगुल्ला लऽ कऽ आयल रहियै, अहूँ तऽ 1 दर्जन केरे लऽ कऽ आयल रहियै। ई बियाह के बाबू आ सासुर हमर सुभाष भाई सनक एक गोटे, हुनका साग नहि नीक लगैत रहै, ओ सासुर गेलै बेचारा। सास पहिला दिन जब भोजन देलकै तऽ सब सचार संगे सागो देलकै। ओ जे देखलकै साग कहलकै अरे वही बिपैत हमरा तऽ नीके नहि लगैया, थारीमे बुढ़िया धऽ देलकै तऽ आब खाइ पड़त। हाँइ हाँइ कऽ पहिने सागे खींच देलकै। बुढ़िया जे देखलकै खिड़की से कहलकै गै माय गे माय, हमरा जमायके साग एतेक नीक लगैया, सब चीज छोड़ि कऽ पहिने सागे खेलकै। दोसर दिन की केलकै, भात घटा देलकै साग बढ़ा देलकै। ओ जे देखलकै थारीमे कहलकै अरे तोरी के फेर विपैत आबि गेल, हाँइ हाँइ के फेर साग खींच देलकै। बुढ़िया कहै छै बेटी के बुचिया के कहियो नहि कहला के पाहुन के एतेक नीक साग लगै छै। तेसर दिन की केलकै, थारीमे साग आ कटोरामे भात देलकै। ओ बेचाराके नहि बर्दाश्त भेलै, कहलकै मम्मी जी ई साग कतऽसँ अनै छथिन? तेँ अपने बाड़ीमे से। कहलकै तऽ बेकार ने एतेक कष्ट करै छथि, हमरा गर्दनमे रस्सी बान्हि देत, हम अपने चढ़ि लेब जाकऽ। जी ओना सासुर पहिला बेर जे लोक जाइ छै तऽ याद राखब कलेक्टरके पावरमे रहै छै, दोसर बेर गेल तऽ किरानी बनि गेल, तेसर बेरमे चपरासी, आ चारिम बेरमे सासु कहलक ओझा हटिया दिस जाइ छथिन, झोरा लेने जात ने, 5 किलो आलू हमरे से लेने अभी हथिन। ससुरारि के ई महिरम छै। ओना अहाँ सब बड़ा नीक सुनि रहल छी और नीक लगैया। भाई सुभाष के नमहर झोंटा देखै छी, एकटा छौड़ा एहने झोंटा रखने रहै नमहर, बहिन के अबै घटक पसंद करै लए देखऽ लेल ओकरे पसंद कऽ कऽ चलि जाइ। तऽ माय कहलकै तू पंजाब बम्बई दिल्ली चलि जो, तू अबै छौ बहिनके देखै लेल घटक आ तोरा पसिन कऽ कऽ चलि जाइ छौ। ओ छौड़ा किछु दिनके बाद केस तऽ कटबा लेलकै, लेकिन बियाह आइ धरि नहि भेलै। और ओ बियाह नहि भेलाके बाद कैंडिडेट बनलै कहाँ गेलै सुभाष कैमरामैन। की बाबू वाह, हमर गप एतेक नीक लागि कतऽ छथि? एकटा मोबाइल के चलबै छी यौ? अरे हाय, कहलकै खेत कोनो और के जोतै छै की हो, आ बोझा बीमारी के ढोबै छै की हो। आइ काल्हि एहन एलै जमाना मोबाइल के कि बाजै छै ककरो तऽ टोबै छै की हो। जी ई मोबाइल के फर्क छै सरकार। पहिने लोक मुँह से बतियाइ, आब आंगुर से बतियाइ छै। आ सबसे बड़का गप दिल्लीमे देखबै लड़की सबके एना एना टिपिर टिपिर करैत चलैत रहत आ कोनो कुकुरके नांगरि पर लात धऽ देलक आ जखने नांगरि देलक तऽ कपड़ा तऽ आइ काल्हि बुझले या काल्हि कहनैये रही जे कते फाटल चिटल पहिरने रहै छै। कुकुरो होशियार होइ छै, जतऽ नहि रहल कपड़ा ततै धलक धगाक तेरीके जाय रहो। तऽ जी तऽ तैँ मोबाइलके सरकार रह दियौ। ओना हमरा याद अबैया हमर एकटा मित्र छथिन डॉक्टर साहब, तऽ ओ कहथिन जे हमारे यहाँ कोई भी पेशेंट आए तो कृपया मोबाइल की भाषा में बात करे। एकटा छौड़ा के रहे पेट खराब, घुसलै, डॉक्टर साहब लप दऽ कर पेट पकड़लखिन, कहलखिन हँ बाज तोरा की बीमारी छौ? कहलकै डॉक्टर साहब हमर इनकमिंग ठीक छै, आउट गोइंग खराब भऽ गेलैए। भोरमे गेल रहियै, हल्का फुल्का कॉल वाइब्रेशनके संग रिंगटोन तऽ बजलै लेकिन कॉल नहि भेलै पूरा पूरा। डॉक्टर साहब कहलखिन 3टा SMS के पुरिया दै छियौ, भोर दुपहरिया साँझ खइहे आ जखन पूरा हुअ लागौ तऽ एकटा हमरो कऽ जइहे। जी ओना एखन चलै छी, पहिने हम गीत सुनबै छियै, तकरा बाद हम आइ विचारि कऽ आयल छी भोथा काकाके हवाई यात्रा अपने लोकनिके सुनायब, कियाकि बहुत डिमांडेड आइके डेटमे चुटकुला हमर अइ, हम अपने लोकनिके बीच राखब। एखन चली मंच पर आमंत्रित करी वएह सुंदर सन आवाज जकरा बारेमे हम काल्हि खन कहैत रही कि सुन पगली गे पागल कहैया जमाना। आय हाय हाय हाय, कहलकै यदि पागल के दिमाग में खुशी के लच्छे हैं, यदि पागल के दिमाग में खुशी के लच्छे हैं तो राधे को पागल ही रहने दो, हम पागल ही अच्छे हैं, हम पागल ही अच्छे हैं। और पागल शब्द के मतलब होइ छै शाब्दिक कि अच्छा पागल जो पा करके गल जाए उसे पागल कहा जाता है।